काकी। के है दामोदर बउआ? हाँ, दामोदर छी। आबा आबा, बैठ बैठ, आबा। ए, केना छी? ठीके छी, बैठू। अच्छा। की बात बउआ, कोनो काम? हाँ। कथी कहू काकी, अहाँके तऽ बुझले है, मौगी हमरा से भिन्न भऽ गेल है। नहिरा से अपने जे से ढुआ मंगबे ही बाप से मतार से, आ रंग बिरंग के चीज जैसे किन किन के खाइ छी, कुचरै छी, आ हमरा नहि दै है। आ एक रत्ती जे कोनो चीज लऽ लेबै या कुछो कहि देबै तो भाई के रखने है इतना टाके जे बंठा के टोटीबा के, टोटीबा के सिखा के हमरा से झगड़ा करबै छै। कान में दांत काटि लेलक राखना। बहुत दिक्कत में छी। बात बुझै छ बौआ, आदमी कमाई है, मनुष्य कमाई ही नहीं तो घरों में मान पान होई आ बाहरो मान पान होई, आ नहीं कमाएबा तो न घर में बहु बुझतो आ न बाहरा समाज बुझतो। एहि लऽ कऽ काम धंधा कर नीमन से आ नीमन से रह, तभी कोनो वैल्यू होतो, तभी कोनो बात होतो। ए, ठीके कहलियै चाची, हम ओते बढ़िया से नहीं कमाई छियै तो ई दुआरे ई मौगी हमरा से अलग भेल है। बात तऽ आब बुझलियै। अच्छा, आब कमाई छियै आ तब एहि मौगी के एना के नोट देखबै। बड़ निमन बात कहलियै चाची। एगो बात कहू, राइतो नहीं खैली, भूख लागल है, भात है? हाँ बौआ, है भात, खा ला कनिका। आ कनिका खिया तू। हाँ, खा ला कनिका। हे कन्या, कनिका भात काटि के लाबऽ तऽ डॉक्टर दामोदर के दह, कनिका खैते, भूखल है लड़का। अच्छा, कनिका रुक बौआ, कनिके देर रुक, लबै। हे कन्या, लाबऽ ने। काकी, अहाँके पुतहु देखियौ, लक्ष्मीनिया पुतहु है। आ एगो जे है हमर भिनी, हाथ बर्तन भिन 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 भिन, खाली मुँह में रगड़ती स्नो पाउडर ई उ। आ कैला जे से घर वाला के की कहियो, मन तऽ करैत रहे मुँह थुरि देती, थु थु रे। अरे तो कमाहो न ढौआ, पहिने ढौआ के गांठ देखाबो न, अपने मने तो गोर पकस। भूख लागल है, राइतो नहीं खैली। खाओ खाओ खाओ। कोई नहीं खाए ला देलक। खा लू बाबू, खा लू, खा लू। बाप रे, झलकिया है। हाँ, ये अहाँ केना चलि एलियै? अहाँ से भेंटे के मन करतलै से चले। अहाँके पापा जे कहूँ जनतै तऽ हमरा तऽ काटि देतै। शादी करा ने करै छी तऽ ओन्नी अहाँके पापा बीच में दीवार बनल हवे, एनी हमर भैया भाभी हमरा परेशान कऽ देने हवे। ओकर नटंकी देख के कथी कहै छी, बियाह तऽ हमरो बड करऽ के मन हवे। कुछो करू, लेकिन हमरा शादी करू, जल्दी से जल्दी करू। कुछो करू, हमरा नहीं मतलब, लेकिन जल्दी करू। आब नहीं रह सकै छी, बहुते इंतजार भऽ गेल। सुनू ने, अहाँ घरे जाउ न तऽ कहूँ अहाँके पापा फेर जानि गेली नहि तऽ हमरा खैरियत नहि छोड़तै। हम कोनो न कोनो उपाय आइ करबे करबै, बुझलियै? करबो करब। हाँ, उपाय करबे करबै कोनो न कोनो। तो होते में जाइ छी। होते जा, कोन उपाय करू, रुक। माय, माय गे, बुझाया घरे नहीं, दोकान उकान पर गेल, देखे छी हम। उधर अपन प्रेम कर लेलक। एगो के बियाह के भूत पकड़लक। हे भगवान, केहन के घर में हमर कपार सटि गेल, केहन के बियाह भऽ गेल। चल परेशान करू सब मिल के। तू शांत रह ना। उ सब चाही हमर बियाह नहीं होए ते पर ओना करी सब भगलुआ देखली ही। तो तू शांत रह, हम जाइ छी बात कर, हम छियौ ना। जो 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 बात कर जो। हाँ, जो तू घर में जो, ओना नहीं कर।